कथी करै छै बुआ? हम नहीं कुछो, बैसा ना बाबू। बैसै छी। कथी हम कहियौ तोरा? कथी भेल? हाँ। बड़का भारी पंचायत में से आबि रहल छै। कथी के कथी भेल ये से? अरे, ओकर नामो हमरा स्मरण नहीं है। के कर कह ना। सुने नहीं कहै छी, बैठ। तू कैला धर फरायल छा? हम धरफड़ायल छी? कहा, कथी भेल? कि गांव के नाक कटि गेलै। केना के नाक कटि गेलै? हम कुछो नहीं बुझलियो, बुझा के कहा ना। फेकना के चिन्है छी? हाँ, फेकना काका के तो हम चिन्है छियै। आ ओकर बेटी कॉलेज में पढ़ै छलै। हाँ हाँ, हमर साथी ओकर छलै। ब्रेन काजल कतऽ गेल? ओ तोहर साथी हौ? छलै, कथी भेलियै से? ओकर ब्रेन कतऽ गेलै कहता? समाज के नाक कटा के धऽ देलकै उ। बाबू, तू कथी तो बैठ पहिले, देखै छियौ, पहिले सुन। हे भगवान, कहो न तो। गांव से निकल के मंदिर में जाके कि कहाँ जाके दुनू शादी विवाह कर लेते। शादी कहिके या? देखै छियै थप्पड़, पहिले सुन ना बात। बुझ तो कथु नहीं आ शादी के ओया पढ़े लिखे छै, बाप मतारी के कदर नहीं जानै छी। बाबू, पहिले सुन, तकर बाद तो कतौ बजी। सारा गांव मिल के दुनू के पकड़ के उनटा बान्ह बान्ह के चौहारा पर रखलकै या आ देलकै या सारा समाज सब ढोलैया कऽ के। ई तऽ अंत में एहन व्यवस्था छलैया जो ओहि लड़की के जे छै झोंटा काटि कऽ आ एहि लड़का के आधा मोछ आधा केस काटि के ओकरा गांव में घुमाबऽ के। बाबू, तू बड बाजि लेला। ऊ कोन गलती कइलकी हौ? ऊ तऽ नीके काम कइलकै या ना। बैठ जा, बैठ जा, हम बतबै छी। कैला बैसू हम? बैठ जा तो। आगे यही संस्कार तो सिखले छै, बाप महतारी से यही संस्कार सीखै छै। उ कोन जाति, उ कोन जाति, उ कोन खानदान के, उ कोन खानदान के, आ तेकरा तो कहै छै नीक केलकै। बाबू, जाति के तू बात करै छा तो प्यार थोड़ा के ना जाति देख के करल जाय है, आ प्यार केकरो से भ सके है ना। कथी ला प्यार केकरो से भ जेतै? हैं, बाप महतारी के संस्कार हुए सिखैले है बाप महतारी ओकर। बाबू, तू झूठे का पिताई छा। तू पहिनका जमाना के आदमी छा तो तोरा ओते बुद्धि नहीं छो। अखन प्यार थोड़ा के ना जात पात देख कर प्यार हो, विचार धनिक मनिक देख कर प्यार केकरो से भ सकी ने। रोडो पर चलत रहती त प्यार भ जेते। तो के भगवान थोड़े के ना कहने कि तोरा वही जात वाला से प्यार करे के चाहे। प्यार कखनो कतू भ सकी ने। तो तू झूठे के अपना जमाना के बात अखन धइने छा, तो ई तो नहीं होतो ना। ए, एकर मतलब बेटी चाटी के पढ़नाइ आब बड्ड भारी चीज छै। एकरो क्लास बंद कऽ देनाइ अति जरूरी छै। सुन। बाबू, तोपन जमाना के बात तोपने लगन रहत हो, तोरा से बेसी नहीं होतो। बाबू, बड़ तू बात कर छा जात पात चाहे बढ़िया से बियाह करते। देखो तो वही टोला के केकर बेटी छलैया, तेकरा बेटी के 50 लाख रुपया देलकी गैन के दहेज। 10-20 लाख रुपया लगले खाना में खर्चा, आ कथी भेलै? मारि देलकै। तू ही सबके पंचायती कर छौ तो कहाँ पंचायती करे छा? करहो ना, ओकरा आनि दहो वापस, ओकर बेटी के वापस दऽ दहो ना। आ बर्बाद कर छा हमर साथी के। देखला ना, जे अखन डॉक्टर पढ़ाई पढ़िए, उहो तऽ कते नीक बियाह ओकर मतार बाप साज बाज के कऽ देने छलै ना। तखन ता तो ओकरा दुनू में छुटा छुटी चल गेली, अदालत के मुंह देखे लागी। तखन तू कतऽ छलह? तखनो तऽ तू बजता ना। तू बेसी अपना आप के नेता समझे छा, तो तखन केला नहीं बजलो हो? सबके बेटी जे मरे है, तू तखन टाइम में बजता ना। अखन ता बात करे छा ना तो साफे नहीं निक लगे छो बाबू हमरा। दोसर पता तू सीधे औरी उठा दे छो। काल के दिन कोनो हम कर लेबो तो कथी? चुप! आई के धिया पोता आबै दुनिया के सुनाब। हमरो से तो बेसी दुनिया देखले छै। जतबे कहै छियौ ततबे रास्ता पर आउ, नहीं तो हम ढल्ला सोई देबो। आई गे, तू हमर के? ई दुनिया केकरा ले? ई संपत्ति केकरा ले? के हम नहीं था के रहे तो माय मर गेली। कते लाल प्यार से हम तोरा पाललियो, तोरा कोनो तकलीफ नहीं हो, हम दोसर विवाह नहीं केली, मुदा तू आइ हमरा हमरो नाक कटबऽ चाहै छै। बाबू, हम आइ तक तोरा कोनो बात के दुख लगतो नहीं, हम ऊ नहीं करे छी, लेकिन उहो तो प्यार कइने होती नहीं। तू प्यार के खिलाफ छा, ऊ हमरा नहीं पसंद। कोई केकरो से प्यार करी है ई सोच के नहीं करी है कि हमरा एना होबे बदनामी भ जाए उ नहीं सोची है लेकिन प्यार भ गेली ना तो भ गेली तो मिला देबो तो कथी भ जेती बाबू तू सोच त कनिका ठीक ठीक कहै छै बेटी अब हमरा तोरे से शिक्षा पाबऽ हम सब बात समझ गेली अब हमरो गांव में इज्जत अब नाक कटाएत समाज हमरा मुंह में काला चूना लगाएत तब तोरा नीक रहतो बाबू ठीक करे छै बेटी तो हम तेहन कोनो काम नहि करऽ चाहै छी कोनो अथी नहि लेकिन उ काजल उ तऽ हमर साथी छलियै ने आब उ काम उ कर लेलकै यऽ तऽ तू ओकरा ओना बान्हि के अथी कैलह ह तऽ ओहिसँ कोनो बढ़िआँ नहि भेलै बाबू एतऽ नहि तोरा ऊपर जाकऽ सबके हिसाब दिअ पड़तौ तऽ की इहे हिसाब देबह कि केकरो दुख दै छौ तकलीफ दै छौ आ काल्हिके दिन जे अपन बकवास बंद कर जतबे कहै छियौ ततबे कर जगर में जगर में तोरा हम बात से भेंट कर दै छी आइ दिन के बाद तोहर पढ़ाई लिखाई बंद आइ के बाद तो गली से नहीं निकल सके छे घर से नहीं निकल सके छे जाहि दिन तो निकल गेले तते दिन तो हमर मरल मुंह देखबे जल्दी अइबो नहि करी बकरी भौजी ये भौजी कतऽ छै रुकू पहिने एकरा बान्ह दू ये ताले निकलो ना ये भौजी नहीं सुनै छी जल्दी निकलो ना कथी भेल ये भौजी एगो बात जानली या कथी बैसू ना हे उ मालिक काका ना हाँ हाँ ओकरा घरे हल्ला होइ छलै कैला कोनो मर गेली से ये भौजी उ बात न है केकरा नि केकरा कहै छलै घर से निकलबे तऽ काटि देबौ हमरा बुझाई हबा कि जरूर रसीली कोनो कर्म कांड कैले है आब बुझती उ बुढ़वा के केना हमरा बर्जी में कैले छलैया अब पता लगती ओकरा जब अपना ऊपरी बीती है ना तब इंसान के आँख खुली है हाँ ये भौजी बात अहाँ ठीके कहलियै कथी के बात है लोग सब जाइ छै खाय हाँ एकटा बात मालूम चल ना नहीं नहीं मालूम चल खा नहीं चलल गया हे बौआ गेल छलै नै बकरी लऽ के तू नहीं हबा मालिक नहीं चिनी चु मालिक काका के जे अहाँ हमरा बीच के वो कथी कहले छला पता ए ऊ मालिक हाँ है ओकर नाम तऽ हम नहि लू नाम नहीं ओकरा घरे एकटा बात भेली से बात कहै छी अहाँके हम कथी भेलै से ओकर हमरा बुझाइ ओ रसीली के नहीं केकरो जोरे चक्कर चली है बुढ़वा कथी बजी छलैया कि घर से निकलबे तऽ काटि देबू तोरा हाँ आब एलै मजा हेते सजा देलकै हमरा सबके तेनो आब देखियौ ओकरा हे अहाँ लेकिन बड़ जल्दी थरथरा जाइ छियै एकटा बात कहू कहू ने। पहिले गांव में जाओ आ ई बात के पता लगाओ कि सच है कि झूठ सही बात कहै छियै हाँ अगर सच जे होते ना तब मजा आते तब देखियौ ना हाँ पूरा नाक काटि जेतौ ओकरा की से है त जाओ ना कैला खान छियै त जाइ छी की अगर ई बात जे सही होतै तो बुढ़वा के सब पंचगिरी आब निकल जतै केकरा कर हम लोग के सम्हारै छियै हमरे घर बिगड़के अवस्थामे एना करै छियै ओहि सुपतिए छौड़ाके कहै छियै जे कतहु कोनो लड़का देख जेतै ने हम कहुना ने कहुना ओकरा लेपटा देबै न बेटी चाटीके पढ़नाइ बड्ड भारी बड़ जुलुमके बात कते नीक छै मालिक जे सबके पंचैती करेने फिरै छै आ ओते नीक जकाँ करै छै एते नाम चलल छै गाँवमे आ तेकर नाक कटबै पर लागि गेलै ओ आ मालिकके कहबै केना कऽ कहबै जाइ छी हिम्मत कऽ के एक बेर बात करबै मालिकसँ कथी कहै है मालिक जाइ छी कहबै मालिकके ए, सुपतिया छै हँ हँ मालिक प्रणाम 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 कहले हम तऽ तोरे जोरे भेंट करऽ जाइ छलियौ की बात मालिक कहू ने सुने ना हँ कहलियौ जे तोरा नजरमे कोनो लड़का नामी देख अपना बचिया लेल हँ मालिक बचिया लेल आब ओ उमेर भेलै ने आब ओ पढ़ाइयो लिखाइ ओकर खतम भऽ गेलै तऽ कहलियै कतहु जे छै मालिक तऽ कहै है लड़का खोजै लए आँय आ ओकर बेटी अपने खुद है लड़का खोजि लेने केना कऽ कहियै आ कहीं जे कहबै मालिकके तऽ कहीं दिक्कत नहि भऽ जाइ सुपतिया रे कथी तो सोचऽ लगले अरे कतऽ खो गेलै नहि नहि मालिक कहलियै यऽ जे एगो लड़का कनि हमरा दिमाग पर है लेकिन निमन से बुझै छियै तब हम अपनेके जानकारी करायब होतै होतै अखने हम चलू तऽ होते ला, मालिक ध्यान में लेकिन रखिए तो होते होते ला। हाँ।